बाउ कते जार लगियो गे माय गे माय। कतौ जाइ छी, आगि तापत, आगि नहि तापत दैयो। कही तोरा ई बेमारी ओ बेमारी हो, कोई ढौओ नहीं दैयो। गे माय गे माय, ओ बहु बाउ, कोई नहीं अभी जार में काम कन कन इनी बेमारी धऽ नेने हबो। थर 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 कपै छै। गे माय गे माय, ओ बहु बाहु हो, कतऽ जाउ हो? घरमे एते दिक्कत दैयो, खाय पिए नहि दैयो, जखनी तखनी मानसिक टेंशन। बाप कही जो जो, जतऽ जेबी ततऽ जो। ने जाड़ बुझी ने गर्मी बुझी, सोझे भगा दे है। एगो सतवा माय है, ओकरा तऽ हम फुटली आँखि नहि सोहै छी। ओ बाउ हो, केना कऽ कटतै जरा? ओ बाउ बा, ओ कतऽ है जरना सलाय? ओ बाउ बा, एहने पत्ता सब सलाइयो के ढौआ नहि हबो। ओ बाहु बा, ओ बाहु बा, एहि दुनिया दुनिया केना चलतै? ओ बाहु बा, दूगो जब पत्थर भऽ जेती तऽ आगि बढ़ि जेती। कैला कि सलाइ के ढौआ नहि हबो। आ मालिक जखनी तखनी कही काम कर, काम कर। बाहु बाह, आ इहो इहो ठंडा भऽ गेल है, केना होतै से नहि जान। कतौ दूगो पत्थर नहि देखाइयो। हौ बाहु बाह, एहि दुनू पत्थर से आगि बारह पड़तै। गेमाइ गेमाइ, थर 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 थर। ए ए ए माइ गे माइ, हाथ थोड़ा गेल। ओ बाहु बाहु, कते जार लगे। बैठ जाओ भगवान, बैठ जाओ, बैठ जाओ। ओ बाहु बाहु, ई देश है, एहि देशमे, एहि देशमे जाड़े से हम मरि जाइ छी, आ गर्मी अभी तऽ गर्मिए से मरि जाइ छी, आ बाढ़ि अभी तऽ बाढ़िए से दलहा जाइ छी। केहन देश है? गे माय गे माय, कहाँ बोरी है? ओ ए, हो बाहु बाहु बाहु, केना के कटतै जाड़ा? ओ बाहु बाहु, गे माय गे my, ओ ओ सर समाज, ओ हो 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 हो। ए, ये हे रे, ये हे बउआ। आय, दादा न हो हो गांव के भैया, ये है दादा, बड़ बढ़िया चक्करिया। अरे अरे ए, आ, एने दादा, सुन सुन दादा, सुन सुन सुन। दादा न। एने सुन न, फेकना के बेटा कहाँ के, एने सुन। हाँ। कहै छियौ तोरा, देखी हम अपने तऽ ई ई ई हम तोरा, हमहूँ जाइ छलियै ओहि टोलामे गेल छलियै। तते काले बजी छा, हम जर कठुआ के मरि जायब हम। ओते काल हमहूँ गेल छलियै तऽ हमने हमहूँ ओने जर कठुआइ छलियै तऽ एक दू आदमी देलक, देख छी मैले झुइले है, हाँ, मैले तऽ लागले कथी है। कहली, मैले तऽ दादा। हम तऽ कथी कहै है, हमहूँ तऽ बाबा। भीखे मांगि के लेने छी। तऽ इहो। भीखे वाला हमहूँ दादा। मांगि के लेने छी। आ, भीखे मांगि के दादा। है तऽ हम जाड़ में अभी हम कतऽ से तोरा दियौ? हम अपने मंगने छी नहीं तोरा। तीन तू तीन कहै गो छै। पेनबो हो, समाज में की कहते कोई? कठुआ के समाज में मरी कथी? है। अरे बा, समाज में लोग हमरा समाज में कथी कथी? समाज में जाड़ा है तऽ जाड़ में तऽ अथी दया है, धर्म जाड़ा नहि में- छौ केनको। दया धर्म में केना रहतै? तऽ धुनी दादा लागि नहि गेलै जाइके। धुनी धुनी लागि गेलै बेसी तऽ दया धर्म केना रहतै? हे, हे, गोर लगै छै। हाँ। हम से मरि जेबै तऽ हमरा के देखतै हो दादा न? ना, ना, ई एगो है। जैकेट दादा न। ए भाई, हम अपने मांग के, तो हम मांग अपने के भीख पैसे- मांग के अपने लेने छी तोरा। टोपिए दादा न। हम अपने मांग के लेने छी, ओहि टोला में गेल छी। मांग के लेने छी, जैकेट हम तोरा दऽ दियौ जैकेट? हम अपने कथी, हम अपने जारे कठुआए तोरा दऽ दियौ जैकेट? तीन तीन गो में जारे लगे छौ। तीन तीन गो नहीं, जाड़ा महीना है, जे गो मन ते गो पेरह। हम 10 गो एकोटा नहीं पेरह, 12 गो पेनू। पेरह। हम एकोटा नहीं पेनू। तो तू नहीं पेरबे से अब तोहर तोहर समस्या हो ने। हम अपने ई टोपियो सब ले ली, सब कथू मांग के ले, तो तू हम केना दऽ दियौ? दादा न टोपी। देखो तऽ टोपी लऽ लेलकी तैयो। हाँ, हमरा जार होइया। तऽ तोरा जार होय तऽ हमही ठिका लेने छियौ जार के। तो के लेते ठेका? ठेका के लेते? मर जाओ। आय गौवा छा, भैया छा। आ, टोपी टोपी है, जाए है, के। है, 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 है। ओ दादा न टोपी। भीख मांग के ले लिया ई वही छै यार, हमरा मंगे हब। हमरा भीखे वाला टोपी दादा न। ओ काका, बाउ बाउ, कनकनैनी, तै पर से जारा। आहा, देवता बढ़ जा। बैठ जा। कहिया बढ़तै आगे, कहिया तपबो। आग स्वेटर पंजा। समाज में कथी भऽ रहल है? जा रहते बढ़ि गेलै, लेकिन अभी तक कमर नहीं बटेलिए। हम ई अपना पैसा के किन लिया। एक आदमी के काल्हि में किनली स्वेटर तऽ दोसर के दऽ देलियै। जार से मरे समाज में एहि जीवन से बढ़ि कऽ कथी है? ओते बजट अबै है, कतऽ चलि जाइ है सब? सबके एहि बेर कमर बटाइ पड़लै। आग स्वेटर जा, कथी भेलै एकरा? थरथरा गेलै नहीं। बाबा, आग आग बाबा। कथी भेलो भाई? कथी भेलो? कथी भेलो? ब्लैंकेट। ओ भाई, उठो उठो तो उठो उठो भाई, उठो। बाप रे, हमरा होते हुए ना। जा रे जार, बाबू बाबू, जा रे जार, बाबू, जार लगी बहुत है बाबू, जार लगी। तो कौन कारण नहीं मरा अभी? हमरा होते हुए क्यों नहीं मरा सके? बाबू, जार लगी। ला, पेन, पेन। बाबू। देश में की भ रहल है? बाबू। ला, पेन पेन पेन। मैं के मरा नहीं। बाबू। ला। ओ, हम 4 दिन से भूखले छी, अते जार में घर से भगा देने गो। ला, कोनो बात नहीं, जा जाके भगल ने, जा। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।